बोरा लऽ कऽ जखन विदा भेल रही तऽ गार्जन कहने रहए जे बोरा अगर हेरेलौ तऽ बौआ एको जूता नहि खसऽ देबौ। तऽ डर तऽ से बनल रहए अहाँके। आइसँ 10 साल पहिने जहन नाटक लोक देखऽ जाय तऽ बोरा सेहो सङ्गे लऽ कऽ जाय। केओ सुतरीवला बोरा लऽ कऽ जाय, केओ प्लास्टिक बोरा लऽ कऽ जाय, तऽ ओ बोरापर बैसियै। आ बचपन अवस्थामे तऽ नींद केखन लागि जाय सेहो नहि बुझियै। दोसरक बोरापर हम सुति रहलहुँ, हमर बोरापर तेसर आदमी सुति रहल। उएह क्रममे अहाँके ई भेलै जे हमर बोरापर दोसर आदमी सुति रहल। आब हमर बोरा ओकरा जे उठबियै से कुम्भकर्णके नींदमे ओ रहै जे उठबे नहि करै। तऽ हमर एगो मित्र कहलक कि हौ सुतऽ दहक ने, जागल हेतै, दू तीन रातिसँ जगरना छै, मेला देखै छै, रहऽ दहक। हमहूँ सब रहि गेलहुँ। नाटक ओ शुरूसँ लऽ कऽ लास्ट तक हमसब 3 आदमी मित्र रही देखलहुँ। ओ जे नाटक खेलाइत रहथिन ओ पार्टी सब, हुनका सबके भेलनि कि जे समुच्चा गाँवमे इएह 3 आदमी बुधियार अइ, इएह सब हमर नाटक बुझलक आ नहि तऽ बाद बाँकी केओ तऽ नाटक बुझबे नहि केलक। तऽ ओ जे पार्टी सब अगल बगलमे हमर सबके गाँवके अगल बगलमे जे प्रोग्राम करै तऽ हमरा सबके समाद भेजै जे ओ तीनू आदमी अहाँ सब आयब, फल्लाँ गाँवमे हमसब प्रोग्राम करबै, अहीं सब तऽ हमर बात बुझलियै, आर बाद बाँकी तऽ केओ बुझबे नहि केलकै। यौ सरकार, ओ नाटकके बात हमसब नहि बुझियै, हम तऽ अपन बोरा ओगरऽ लए रही जे हमर केओ बोरा नहि लऽ कऽ चलि जाय। बोरा लऽ कऽ जखन विदा भेल रही तऽ गार्जन कहने रहए जे बोरा अगर हेरेलौ तऽ बौआ एको जूता नहि खसऽ देबौ। तऽ डर तऽ से बनल रहए अहाँके जे अगर बोरा हेरा गेल तऽ घरपर बड्ड मारि लागत। तैँ लऽ कऽ हम बोरा ओगरैत रही, लेकिन ओ पार्टी सब बुझलकै जे हमरे प्रोग्राम हिनका सबके ततेक नीक लागि गेलनि हेँ जे ई देखऽ लए रुकल छथि।